माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। मुखिया जी, सरपंच साहब, पंचायत सचिव एवं पंचायत के समस्त ग्रामवासियों, मैं कैप्टन रामवृक्ष यादव आप सबका हार्दिक अभिनंदन और स्वागत करता हूं। मुखिया जी बहुत सारी बात बताए हैं। मैं कोई पॉलिटिकल आदमी नहीं हूं, कोई पॉलिटिकल बात मुझे नहीं करनी है। मैं सिर्फ एक बात मोटे तौर पर बताना चाहूंगा। जब ब्रिटिश आया इस देश में तो अपने यहां से फौज लेकर नहीं आया था। वो जीता किसकी बदौलत? हमारी बदौलत। हम में से जो लोग लालची लोग थे, जो उनके चंगुल में फंसे, जो उनके बातों से गुमराह हुए, उन्होंने ही उनको साथ दिया और हमारा भाई ने ही हमको गुलाम बनाया। इस बात में किसी को लेश मात्र भी संदेह नहीं होना चाहिए। ना ब्रिटिश फौज लेके आया था अपने यहाँ से ईस्ट इंडिया कंपनी, ना ही मुगल अपने यहाँ से फौज लेकर आया था। जो आया था वो बहुत छोटी टुकड़ी थी। हम आपस में बटे हुए थे और हमारे आपस में बटने के कारण ही हम गुलाम हुए और दूसरा कोई भी कारण नहीं है। हम कभी अपने निजी स्वार्थ में चले गए, कभी आपसी ईर्ष्या के चक्कर में चले गए। एक राजा लड़ता रहा, दूसरा उसका मुंह देखता रहा। ठीक है, भने सार के मारे से मारा दियन, हुनका बड़ बढ़ल चढ़ल छथि। आ एना कऽ कऽ जे छै से बेराबारी सबके फूटा फूटा कऽ मारलकै आ पूरा देश पर कब्जा केलकै। तैं लऽ कऽ कतहु रही, एकजुट भऽ कऽ रही, एक छत्र के नीचा में रही, इएह सबसे बड़का ओहिसँ हमरा सबके शिक्षा लेबाक चाही। ओहिसँ ई मार्ग शिक्षा लऽ कऽ ओहि मार्ग पर चलक चाही। निजी स्वार्थ के जखने प्राथमिकता देबै तखने समाज के कल्याण नहीं हैत। जखने अहाँ समाज के कल्याण करऽ चाहबै या ककरो अहाँ मदद करऽ चाहबै तऽ अहाँके अपन किछु निजी नुकसान करही टा पड़त। नहि किछु तऽ अहाँके ओतेक टाइम देबऽ पड़त। ओतेक टाइममे तऽ अहाँ अपन किछु ने किछु काज तऽ करबै। तैं लऽ कऽ एहि बातके सोचियौ, राष्ट्र धर्मके सर्वोपरि रखियौ। आ राष्ट्रसँ पहिले की होइ छै? गाँव, अपन समाज। अपन गाँव रहतै तहन ने राष्ट्र रहतै यौ। अहाँ रहबै तहन ई समाज रहतै, ई समाज रहतै तखने गाँव रहतै, गाँव रहतै तखने राज्य रहतै, राज्य रहतै तखने देश रहतै। तैं लऽ कऽ ई भावना मोनमे हरदम रखियौ जे हमरासँ यदि हमरा अगल बगलके ककरो किछो मदद भऽ सकै छै, किछो सहायता भऽ सकै छै, तऽ हुनकर मदद जरूर करियौ। झगड़ा भऽ जाइ छै, एकठाम रहबै झगड़ा भइए जायत, निश्चित बात छै। भाइयो भाइमे झगड़ा भऽ जाइ छै, घरवाली से बराबर लोकके झगड़ा भऽ जाइ छै, लेकिन ओकरा घरसँ निकालि थोड़े दै छै। भिनसरमे झगड़ा भेल, कनी कालमे घुमि फिर के आयल, फेर कहलक, ये खाना नहि बनल है, दिअ ने खाइ लए, बड़ भूख लागल है। हमरा सन आदमी तऽ सएह कहै छै, बुझलहुँ ने? तऽ एहि बातके ध्यान रखियौ, मोनमे नहि रखियौ। झगड़ा भऽ गेलै, गणेश भाइसँ एक दिन झगड़ा भऽ गेल, भऽ गेल, भऽ गेल, ओ समय बीत गेलै, बीत गेलै। आब सब दिन झगड़े लऽ कऽ जियै तऽ आब कते दिनके जिंदगी अछि? कते दिन जियब? तऽ अपने ओ ईर्षा जे छै से अग्नि ईर्षाके अपने पहिने जराबै छै, तहन दोसरके जराबै छै। तैं लऽ कऽ झगड़ा भेनाइ मामूली बात छै, कोनो बड़का भारी बात नहि छै, लेकिन ओकरा मोनमे नहि राखब। भऽ गेलै, भऽ गेलै, बात खतम। तऽ तहिना आपसी मेल मिलाप राखू, आपसी सम्बन्ध राखू, इएह सबसे बड़का बात छै। दोसर एकटा विशेष निवेदन हमर ई अछि जे हम हूँ या हमरा सन सन बहुते लोक छथि जिनकर जन्म 7 वार्डमे भेलनि। ई हम पंचायत समिति साहब से, हाँ, एक मिनटमे खत्म कऽ देब, हम निवेदन करै छियनि जे हमरा सब जे 7 वार्ड से जे 3 वार्ड में चलि गेल छी, से अहाँ सबसे विनती निवेदन अछि कि मुखिया जी आ जतेक संबंधित लोक छथि ओहिसे सबसे जे हमरा सबके 7 वार्ड में रहऽ दिअ, आ नहि यदि शहरे में चलब तऽ 7 वार्ड के लऽ चलू, हमरा सब तैयार छी। जय हिंद, जय भारत।